बजरबी छियौ त काकी कहबे भौजी कहू त तो हमरा भौजी केला कहबे रे बजर खसुआ नहीं त कहू कथी केना बजै छी बजियौ नहीं तो रिश्ता जोड़ैले है अच्छा भौजी नहीं कहू डार्लिंग कहू अच्छा दै छियौ घिउरा रे बजर केहन पागल आदमी छी हैं वाह के भेंट करा दै छियौ बजर खसुआ कहाँ के नहीं तन जतरा बिगाड़ देलक बिकायत के नहीं बिकायत माय माय उठे न उठे जाए कते भारी बजर खसुआ चलि गेलै कोई न है के माय ये बौआ एने सुनू त किनका घिउरा उठा दू त बड भारी है घिउरा बेचै छियै हाँ बड़ जुआइल घिउरा के लेत है अपना बाड़ी के है कते नीमन है कहाँ नीक है एहन घिउरा कोई फ्रीओ में नहीं लेती हम कहै छलियै हमर जतरा उ बजर खसुआ ही एगो से बिगाड़ देलकै एते पीत लहरा देलक आब कोई नहीं हमर घिउरा लेते लऽ जाके फेंक देबी उठाओ बुआ उठाओ ओहि घिउरा के जाइ छी पानी में फेंक दिय हम ओहि पोखरी में लऽ जाके कोरी फुटतौ रे बजर खसुआ लकबा बेमारी धरतौ टुनकी धरतौ रे कतौ नहीं जतरा बनल एको किलो घिउरा नहीं बिकल या केहन मुँह ढौता के मुँह देख लेलियै सवेरे सवेरे से नहीं जाए घिउरा बेचै छियै हाँ केना किलो दै छियै 40 रुपये कहाँ उतारी त घिउरा लै छी गै बाकी हमरा घर त ई घिउरा कुत्ता बिलाइ नहीं पूछी हम ई घिउरा छी गाय के खाए लागी देना 40 रुपए किलो कही बा ये धक्षिणिया कते रहीस बाप के बेटी छै जे कुत्ता बिलाइ तोर घिउरा खाइ छौ गार नहीं पर कह दे छै ऐसा निका निका घिउरा अपना माल के देना छी खाए ला सानी में त देने छै त तो हमर गहिकी कैला भरकैला ई हमर साथी है ना त साथी त भर कनी दैत ही जाबै छै गहिकी भरकाबा जो घिउरा नहीं ले चल हम देबो अपना घर से 5 किलो 10 किलो जते ले तक देबो तुनकी वाला जे हमरा भेटतै मुंह कान सब थूइ ठाड़ि देबै गे माय के उठबो नहीं करिय छी छियै नहीं वाला एको गो घिउरा नहीं कते सुंदर सुंदर घिउरा है एगो घिउरा नहीं कोई लेलकै रे बौआ हाँ कनका ई उठा देता उठा दे बौआ रे अरे बड भारी एको गो नहीं बिकल है गे माय घिउरा तऽ हबे जुआइल जुआइल तऽ के लेत नहीं लेबे तऽ भाग जे अभी से ओल सन के बोली बोली छिछियै नी वाला सब माय लान रुपैया कतऽ जेबै ये बाजार जाइ छी तरकारी आनि लै छियौ तरकारी लेबै ला तऽ नहि ठीक है दै छियौ रुकना ले नहीं अबै छी ढौआ हे जल्दी जे नहीं जाबे ना तऽ निमन निमन तरकारी सब बिका लेत रही तऽ ठीक है बदले दै छियौ झोरा लऽ कऽ चल कतऽ जेना के बात भऽ रहल है तरकारी लाबै ला जाइ है ढौआ मंगै उ सार नहीं जेतै बाजार कैला आर कहि के जे भी 20 रुपया के तरकारी लबिया 10 रुपया तू अपने खा लै छी उड़ा लै छी देखली हैं बाजार हम जेबै अहाँ जेबै हाँ हम जेबै जाय दियौ ना छड़ा जाय है देख कहि दै छियौ बाजार हम जेबै माय रुपैया ले आर कहि के एक बाई कर बात देखी के हम जेबै निकल बाप रे जवान बेटा पर हाथ छोड़ब एकरा मन लगैया तऽ कथी दोसर पे जाके हाथ छोड़ियै अहाँ जेबै तरकारी लाबै हाँ हम जेबै कैला छड़ा जीते धर फरा के अनतै आ जर जवान है चुन चुन के बढ़िया बढ़िया तरकारी लेतै तऽ ओकरा नहीं जाय देलकै आ ई कछुआ जनमल जात खरबर खुरबुर करते 2 घंटा में ए खबरदार अहूँ नहीं जाओ हम अपने जाए तोरा जनाइ नहि हेतौ एते बढ़िया छोटका जेतै कथी छोटका छोटका छड़ा जे हाँ आ जेठका नहीं जे नहीं जेतै छोटका छोड़ा के तू खेबो नहि कैला करै नहीं कुछ खाए नहीं कुछ पीबै तऽ तीनू बाप बेटा बैठू हम अकेले चल जाइ छी मौगी नहीं हेतै तोरा जनाइ मौगी जइबै तो रकम नहीं जनाइ हेतै तो रकम वाला के तो साइ तो हमार साइ हाँ। मरि गेल ए भाई ए साइ मरि गेल कता, ए। ये हमरा धक्का दू मारब अखन तऽ गिनगी नी रखन नचा देब देख छी केना चला छी घर से बाहर तू टांग निकाल ले टांग तोड़ दे कैला नवकनिया छी आय कैला बूढ़ में छछना मन हमर की वाला करी हटवा पपिया हवा कह के हम जेबै बाजार नहीं हेतै जनाइ हम जेबै नहीं हेतै जनाइ बस केकरो नहीं तरकारी जाय लै जाबियै ए या आब केकरो नहीं जेनाइ होता तरकारी वाली अबे घरे में ले ले तर धरा तरकारी ले हाँ तऽ तरकारी करा दे तऽ घिउरा कते चिकन है हाँ अपने बाड़ी के है बड फरे है केना दैया 40 रुपये 40 रुपये हम घिरा नहीं खाइ छियै कथी घिरा नहीं खाइ छियै हम खाइ छियै हम हम नहीं खाइ छियै हम खाइ छियै नहीं खाइ छियै आइ हम खेबै हम नहीं खाइ छियै तऽ नहीं खाइ छियै तऽ भुखले रह कैला रहबै मर जो कैला मरबै बेटा खेतै एगो गैकियो भेलै लिया वाला तऽ दुनू प्राणी मारि करी बुझाइ उ हमर घिउरा नहीं बिकते हम लेबै तऽ नहीं हेतै ले नहीं लेबै नहीं हेतै हम देबै ढौआ नहीं हेतै तऽ काका काका हे घिउ जका घिउरा लग घी कृत्रिम गल जाई तते सुंदर। एक दिन जे अहाँ खा लेब ने हाँ। त हमरा खोज खोज के अपने तरकारी रे भाई के घिउ जका घीरा लगे है त कैला घिउ खाता है खाली त घीरा खाता है बात बुझथिन ना। है कथी बात बुझतै? अहाँ नहीं बात सुनू अहाँ, वो पागल भ गेलै। ए! पागल हम नहीं छी बुझली ने। घीरा नहीं खेबै त नहीं खेबै, तोरा के बात कैला देखी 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 आय! मर की बड़ा रोकू ता ये ये तो हमरा मार दे, तो हमरा हमरा मार मार दे। मार दे, तू हमरा मार दी। तो मार दे, आय! मार दे। ले मार ले मार दे। ले तू मार दे। हे भगवान, थुआ थुआ कदल के घिवरा के ज्ञान के मुंह देखली। एगो घिवरा ने निकाल के दादा के दादा हम कत से डबा देबी घिवरा वाली के। मार ले ना ले ना ले ना हमर कटौती हमर कटौती ले दे ना मार की बड़ा तो तोरा छोड़ देबो। ले मार दे। मारू नहीं। आय! मार दे मार की वाला यो के माय के माय के गायो तो घरे खा लेत। थुआ थुआ क के धो देल के घिवरा के। उ जे मिलतै बाजार खसुआ त हसुआ लका कथैर देबै ओकरा हम। मार की वाला मार दे तो तू मार दे। आय! ए, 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 शांत हो, शांत हो। मार की वाला या बाबा ई दुनू हमर सब घिवरा चीर देलकै, उठा दू हम जाइ छी। ए, अहाँके दिमाग न हवा आय तरकारी बेचा बाजार में जाए कि गांव घर में अभी है? घरे घरे बेची छी हम, उठा दू जतरा खराब क देलक। उ जब भेटतै त पटिया क देबी ओकरा हम। के छला से एगो लोल मोटका छलैया, शुरुए में जतरा बिगाड़ देलकी, कत्तू ने बिकले घिवरा। निकलो ऐसे जाओ। चलो की जाने ये के माय के ई आवाज आर खसुआ। रुको रुको हमरा बेटा के कैला मारै छी। बाबू कहीं बा कहीं के देखली तीन हे कथी? बर बेटा हमरा कथी आय हम बड़ खराब छियै, जाइ छी बाजार तऽ ढोआ खा जाइ छी आ उ बेटा कथी हो आय? बा ले ना चल जतरा तरकारी बिगाड़ खेलियो। देलकै। अब लोल वाला के तऽ हमहूँ देखैत हमर जतरा बिगड़ि जायता। तऽ एहि दुआरे देखी बौआरू, जहिया ओकर मुँह देख कऽ हम उठै छी लोल वाला के हाँ हाँ। तहिया कोटोला में कनि आगियो मांगल जाइ छै, चूल्ही पजारा तऽ लोक नहि दैत रहैया। रे बेटा तऽ कैला आगि गिरबै छै ओते। नहि तऽ तोरे मुँह अशुभ हो। देखली देखली ओए बेटा के नाम लेली तऽ बुढ़बा के आगि लगी है। ए, मार मार आत्मा और आपस में कथी पता होते पुछिए। आय! ए, जाओ छड़ा के चीर देते मुगी, जा बचा लियो जा। चल रे, चल पाइ दै छी बाजार बाजार से तरकारी हम अपने जाइ छी। दै छियौ ढौआ ना जेतै ने तऽ ओ कहतै कुदतै बेंग जकाँ। चल ढौआ दै छियै परोड़ लऽ। बुढ़बा कितना तू झेल लिए एते दिन के? मरती वाला हमरा तऽ मारि कऽ खा जाय। पहिले पहिले बात सुनू ना। ए, ए, रुक तू। पहिले बाबू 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 ए, सुन। ए, हमर बाबू, ए, बाबू बाबू बात सुनू बात। खराब भ गेल गा। एगो घिउरा ने बौआ बिकाल, एकरा घरे सब घिउरा चुरा गेल। पनौती है पनौती। ये एकर मुंह देख के हम सब कतौ निकले छियै। नमस्कार, अहाँ सब वीडियो देखलियै या अहिना नीक नीक वीडियो देखऽ के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हम सब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर क देबै, लाइक कर देबै, कमेंट क देबै, सब्सक्राइब सेहो कर देबै। आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।